हम कुसुम झा एकटा अहूँ सब सुनने हेबै बहिन सब, कामचोर गधा। तऽ कामचोर गधा जे रहै छै ओकरा जादे काज भेटै छै। जे रहत ने कामचोरी, दोसरके ब्लेम लगा दोसरके बात पार उतरत, ओकरा जादे काज भेटै छै। तऽ अहिना रहए गदहा। ताहि दिन गदहेपर माल लऽ लऽ कऽ एम्हरसँ ओम्हर एम्हरसँ ओम्हर जाइ छलैए। तऽ मालिक जे रहै से ओकरा गदहापर नूनके बोरा धऽ दै हइ आ ओकरा कहै दोसर पार्टी लगमे, दोसर बनिआँ लगमे दऽ आबऽ लए। ओ की करए कामचोर गदहा, ओ जाय ओ नदी पार कऽ कऽ ओकरा ओहि कात जायके रहै। ओ की करए तऽ जाय आ नदीमे जा कऽ डुबकी लगा लए, सभटा नून गलि जाइ, हौला भऽ जाइ, जा कऽ दऽ अबै। होइत होइत एक दिन पता लागि गेलै जे नून तऽ हमरा कम आबि रहल अइ। ई कहलकै कि हम तऽ नून दै छियै बहुते, पूरा भरि कऽ गोनी भरि कऽ दै छियै, नून केना कम भऽ जाइ छै? ई की करैए गदहा? कहलकै एना एना भिजा दै छै। की केलक, कामचोर गदहाके रुइ धऽ देलक। खूब हौला लगै। ओकरा भेलै कि जे आइयो हम डुबकी मारब जे हौलाहिए आरो हौला भऽ जायत। डुबकी लगेलक जखने कि तते वजन बढ़ि गेलै। तऽ ई छै कामचोर। जे आदमी दोसरके ब्लेम लगा लगा कऽ होशियार बनै छथिन हुनका मुश्किल जादे खड़ा भऽ जाइ छै, जादे मुश्किल हुनका अबैत रहै छनि। ई कामचोर गदहा एकर नाम छै आओर कामचोर गदहा कहानी छै। ओहि आदमीके बहुत ही मुश्किल खड़ा होइ छै। तैँ सही रास्ता सही दिशासँ चलू, जे काज करै छी ओ सहीसँ करू। जय मिथिला, जय मैथिली। कामचोर गदहा केहन लागल कहानी से बतायब।